प्रणाम, नमस्कार। हम बाजि रहल छी मैथिली मचानसँ और हमसब नई दिल्ली विश्व पुस्तक मेलामे जे छै से एहिबेर फेरसँ हाजिर छी और अपने सभक स्वागत करै छी और आशा करै छी जे मैथिल समाजके अपन साहित्य और भाषाके प्रति अभिरुचि जे छै से पूरा उत्साहसँ सामने एतनि और एतऽ आउ, हमसब खाली नहि पोथीके गप करी बल्कि आर बहुत रास गपशप हेतै, मेल मिलाप हेतै और भेँट घाँट हेतै। आउ और मैथिली मचान पर जे छै से गपशप करी, पोथीके किछु बात करी, चर्चा करी और विश्व पुस्तक मेलामे जे छै से अपन उपस्थिति जे छै से दर्ज करी। धन्यवाद। मैथिली साहित्यके अपने सब कतहु जे छै से चर्चा परिचर्चा केने छी, नहि केने छी, कतऽ ठाढ़ पबै छी, कतऽ ओकरा कमजोर पाबै छी, कतऽ बहुत मजबूत पाबै छी, ओकर यूनिकनेस जे छै से कतऽ हमसब जे छै से ढूँढि पाबै छी। एहि सब प्रश्न सङ्गे जे छै से हमसब आइ मैथिली साहित्यक अवलोकन करबाके लेल एहि सब आलोकमे एतऽ एकत्रित भेल छी। एहि बौद्धिक चर्चा परिचर्चामे जे अपने सभक बीच जे लोक श्रोता आओर वक्ताके रूपमे उपस्थित भेलनि हन, ओहि सबके जे छै से हम स्वागत करै छी। हमरा लोकनि ज्योतिरीश्वर से उदय काल के सूर्य छै से अरुण कहबै छै, ओ भेलै 19वीं शताब्दी। मैथिल के माथ पर छै ने छपै छै, ओहिमे विज्ञापन अबै छै कि सर? देखियौ, बीचमे हम कहै छी, हम हिस्ट्री मैथिलीके बड़ा नीक हमरा सबके लगैया। अहाँ ओना हिमाचली टोपी पहिरने छी, पाग नहि यऽ अहाँ लग, नीक बात। हमरा सबके हिमाचली टोपी मैथिलके माथ पर छै ने, तऽ एनाही हमर संस्कृति दोसरक माथ पर किया नहि छै? लोकोक्तिके बात केलिए ने, लोकोक्तिके बात केलिए, लोकोक्ति बुंदेलोखंड में छै। ब्राह्मण और कायस्थ दो ही जाति के लोग गृहीत हुए। तऽ जाहिर छै जे एकटा 1830 में हुनकर जन्म होइ छनि कवीश्वर चंदा झा के। तऽ जाहिर छै 20वीं शताब्दीमे सबकिछु शुरू भेलै मैथिलीके लऽ कऽ, लिखल भले ही पहिने से जाइत रहलै। हम नहीं आज रहब एहि आंगन जो बूढ़ होयत जमाय, ई की ठीक है? इर्द गिर्द में मैथिली के वर्तमान जे छै से आत्म प्रशंसा के इर्द गिर्द में बहुत कम लोग छै जे नहि की अपन बाद में स्थिर छथिन कि नहि छथिन, तऽ कोनो लेखक तऽ बिना बाद के। तऽ अहाँ विदेह के टर्म जे छै 8 से 18 तक 10 साल कम नहि छै कोनो भी साहित्य के में विदेह लेखक आयल छै सामने, चाहे ओ जगदीश प्रसाद मंडल हुए, राजदेव, ई तऽ हम कहि रहल छी। और हम इहो कहलहुँ जे पहिने जे छै से नहि, हुनकर विषय देखियौ, विषय कोन पर लिख रहल छथिन ओहो अहाँके पढ़बाक चाही। दुआरे जे छै से किताब शायद नहि आबि पाबै छै पाठक सबके लेल।